आटा हम सानै छी, रोटी हम बेलै छी, कनिया खातिर रोटी हम बेलै छी। कोनो बड़का पहाड़ नहि तोड़ै छी, बड़का काम नहि करै छी, रोटिए तऽ बेलै छी। हँ, एगो रोटी अहाँ कखन बनबै लए बैसलहुँ आ रोटी जरतै नहि, कखन से अरे चढ़ल छै, एगो अहाँके आँच नहि पजरैया। आँच हँ? धीरे पजारने छी अहाँ तऽ धीरे तमसा पजारने। रहल छी। अहाँके तमसाला पर जे छै ने रोटी हमर जे छै ने रुसि रहलै। देखियौ केहन भऽ गेलै रोटी। अहाँके रोटी रुसि गेल तऽ अहाँके एतेक टेंशन यऽ, हम जे रुसि जायब तकर कोन टेंशन नहि यऽ? हँ? अहीं खातिर तऽ देखै छियै हम ई सब कऽ रहल छी। हमरे बताउ खातिर करै छी। आओर अहाँ एना तमसेबै तऽ फेर केना चलतै? एक बात कहू तऽ, नहि से नून मे नहि तेल छै, नहि तरकारी छै घरमे, ई केना खायल जेतै? ई नीक लागत अहाँके? अहाँके देब तऽ? हँ? नहि नीक लगतै। साँझमे एहन करब, आब जल्दी जल्दीमे तऽ बना देलियै, एहन करू तेल लऽ आबू ने। कतऽसँ तेल लऽ आनब? अहाँके भोरेमे नहि कहलहुँ तेल खतम भऽ गेल छै? ओ, कोनो बात नहि, जाइ छियै साँझमे जे छै ने हटिया पर जेबै, बुझलियै? आओर अहाँ तमसाउ नहि, अहाँके फेवरेट जे छै ने मुर्गा लऽ कऽ अबै छी आ लेग पीस देबै आओर भात बना देब, हँ, रोटी। रातिमे अहाँ मुर्गा आनै छी, लेग पीस आनै छी आ दिनमे हम अथी करै छी? हँ? देखियौ, बियाहसँ पहिले तऽ अहाँ कते कहै छलियै जे हम अहाँके एना रोटी बना कऽ खुआएब, ई सब्जी बना कऽ खुआएब, पनीर बना कऽ खुआएब, मुर्गा बना कऽ खुआएब। आब एखन अहाँ हमरा अखरा नूनो रोटी बनबा आफत केने छी। देखियौ, बियाहसँ पहिले एनाहिते करैत रहै छै, लेकिन कमसँ कम अहूँ तऽ कहै छलियै। आब ओ बियाहसँ पहिलेवला बात हटाबू ने, अखनवला बात करू ने। हम की कहै छलहुँ? आ देखियौ, अहाँ जेना जे तमसेबै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै ने। हम अहाँ खातिर जे छै देखै छी रोटी बनबै छी, खाना बनबै छी, कखनो कभालके साया वाया धो दै छी, नुआ धो दै छी आओर बड़का अहाँ काम कऽ दै छियै। लोकके देखै छियै घरवला की नहि कऽ दै छियै। हँ, आ तखन होटलमे लऽ छै, घुमबै छै, खुआबै छै, हर जगह शॉपिंग करबाबै छै, सब किछु करबाबै छै। अहाँ लऽ तऽ जेबै, किछो लऽ नहि होइए। लऽ लऽ जेबै, समय कहिया लऽ जेबै? समय एला पर सब लऽ जेबै। हँ, अहाँ जे समय एतै से घुरि कऽ वापस जे समय बीत जाइ छै ने से बीत जाइ छै। देखियौ देखियौ, अहाँ एना जे करबै तऽ फेर दिक्कत भऽ जेतै ने, से पहिले बताउ। आब तऽ हैत रोटी बनेलाइ कि नहि हैत? लिअ लिअ रोटी, अहाँ खेबे नहि करै छियै। हम आँय? नहि खायब, ई हमरा नहि नीक लागैए। अहाँ अपन बनाउ, अहाँ अपने खायब। देखियौ, एते प्यारसँ हम रोटी बनेलियै, आँय, गोल गोल रोटी छै। जखन से अहाँ तमसेलियै तऽ अहाँसँ टेढ़ बुकली रोटी हँ, बनि गोल गेल। गोल रोटी छै तऽ गोले गोले रोटी लिअ सब लिअ, पेट अहाँ भरि खाउ जेतै। खाउ खाउ। हम नहि लेब एखन, राखू। चलू, जल्दी जल्दी खाउ आ देखियौ रोटी के स्वाद केहन छै। केहन स्वाद रहतै? जेहने अहाँके स्वाद यऽ तेहने रोटीके स्वाद यऽ। देखियौ, अहाँ एना तमसेबै तऽ फेर चलतै? बताउ। चलतै? केना हम चलतै? एते प्यार अहाँसँ जे छै प्रेम केने रहूँ, गोर नार देख कऽ विवाह केने रहूँ, आओर आब जे छै अहाँ जे छै हमरा जे छै एना करै छी, तें ने थू थू बियाह करै से छी। पहिले कते मिठगर मिठगर बात करै छलियै। हँ, आब केहन करै छियै से बिसरि गेलियै? अखनो देखियौ, अखनो उएह करै छियै। अखनो अहाँ उएह समझै करै नहि छियै हमर बातके, हमर फीलिंग नहि बुझै छियै अहाँ। अहाँ नहि बुझै छियै। लिअ, खाउ अपने, हम नहि खाइ छी। आ देखू, ठीक छै ने? देखू, आ खुआब खुआब खुआ दिअ अहाँके हम। नहि, हमरा नहि खायके यऽ ई रोटी, हम मतलब नहि अहाँ खायब। की चाहै छियै? हम नहि खायब ई आँय? खेनाइ। एना नहि करू, देखियौ जल्दी आँचो जरि जेतै फेर। अरे आँच नहि, हम कहै छी नहि तऽ खायब। खाउ अहाँ। लिअ, हम नहि खाइ छी। मतलब अहाँ खाना नहि खेबै? नहि, हम नहि खायब। एते प्यार से हम खाना बनेलियै, अहाँ खाना नहि खेबै? हमरा आँय? नहि ससरबे नहि करियै देखै। कथी ससरत अहाँके? हम ससरब की ससरत अहाँके, बताबू। तऽ ई केकरा ससरतै से कहू ने? अकरा नून छै, रोटी छै, ने तेल छै, ने मिरचाइ छै, किछो नहि छै। एक तऽ अहाँ खातिर हम जे छै रोटी बेलै छी, कम से कम अहाँके लाज होबाक चाही। आँय, घरवला अहाँ हम छी। कहने रहियै ने यौ बियाह से पहिले जे हम अहाँके रोटी बना कऽ देब, हम अहाँके चूल्हा लगमे कहियो नहि जाय देब। आब अहाँ की रोटी बनबै कहने छी? रहियै तऽ कहऽके मतलब की छै? एक दिन कहियो 2 दिन भेलै, कहियो महीनामे एक दिन भेलै, 2 दिन भेलै, एहिके मतलब रोजे रोजे अहाँ तऽ नौकर बना देने छी हमरा। हम अहाँके की नौकर नहि बना? कहबाक चाही। जहिया से अहाँ सब बियाह केलहुँ ने तहिया से हमर किस्मत फूटि गेलै, सुनऽ चाहै किस्मत छी। तऽ हमर फूटि गेल जे अहाँ से बियाह भेल। ठीक छै ने? ज्यादा हमरा रोटी बना कऽ खुआबै छै ने, ज्यादा ताना नहि मारू आ ज्यादा उकटू नहि, से कहि देलहुँ। उपटै नहि छी, अहाँ खुद उपटबै छियै। से तऽ बुझलियै ने? तखन अपने खा रोटी, अहाँ रहऽ दियौ। लिअ, अहाँ मतलब की चाहै छियै? आँच हमर जरै छै, जोड़ै छै तऽ हमरा पड़ै छै, अहाँके की यै? बड अहाँ तऽ बड जोड़े चिंतै छी ने। हाँ। जोड़तियै चिंतियै तखन तऽ आनि के सब्जी देतियै नहि घरमे। के हमर नाना जोड़ै छै? अहाँके नाना जोड़ै छै? आ फेर बताबू। कहि देलहुँ हमर नाना पर हाँ। चल करू है ने, अपन खाना अपन रोटी अपने पास में रखू। सही कहै छलै गौआरी सब, लव मैरेज नहि करबाक चाही। और नहीं बुझलियै ने? करतौ हमर तऽ किस्मत फूटि गेल। किस्मत बुझलियै फूटि ने? गेल, किस्मत हाँ। हमर फूटि गेल। किस्मत अहाँके फुटला? बताउ, खाना बना कऽ हम दै छी आ किस्मत अहाँके फुटि गेल। कहने रहियै जे हम खाना बनायब, हम सबटा काम कऽ देब, हम तऽ पहिले ही कहने रहौं। बियाह से पहिले एनाहिते कहैत रहै छै। अच्छा, आब बियाह बुझलियै पर ने? की मुकरि जाइ अहाँ नहि छै? कहने रहियै। अहाँ की की कहने हम की रहियै? की की कहने अहूँ रहौं? कहने रहियै कि सुख दुख में हमेशा काम आयब। कथी दुख में अहाँ काम कथी आबै ले छी? नून रोटी हैं? देलहुँ खाइ तऽ छी नहि, जेना दै छी तेना खाइ हे छी, करै छी। कथी खाइ छी? हाँ? देखियौ तऽ ई देखियौ आधा की- रोटी खेलियै। हाँ। अखने हम चिकन या पनीर लऽ के अबितहुँ तऽ पूरा पैस हाँ, तऽ लेतियै। हमरा नहि पुछबो नहि ससरैयै। करै छियै नहि घरवला के कि ससरैयै। खेलू कि नहि खायब। हाँ, एना पुछबो नहि कितने करै अहाँके छियै। पूछै छी। हाँ हाँ। बस नून रोटी, नून रोटी नहि खाइ छै? हैं? के खाइ छै एहन खाना, के खाइ छै? हाँ, जखन जोड़बै ने तखन पता चलत अहाँके बात। हँ, नहि बुझलियै? बेसी अहाँ ज्यादा जोड़ै छियै ने। हँ। ओहिसे हमरा नहि बस, लेकिन ई पूरा समाज में हमरा घर वाली नौटंकी ठानि देलक एहि के चक्कर में। एकरा देखक एनाहिए अहाँ किस्मत देख चलि जाइए, ठीक देख छै ने? की देखक देखक करै छी? की भेल अहाँके आब? हमरा तऽ देख के दिमाग खराब हो गेल। जते हम सोच के आयल रही ओहिसे ज्यादा मूड खराब हो गेल। कथी कथी? ई की कर रहल छौ? अपने बनबै छौ, घर वाली के रखने छौ। कैला घरवाली के जे छै खाना बना के नहि देबै? अहाँके हैं? की अथी होइए यौ? अहाँके कथी के जरूरत हमरा है? कथी होत? हँ? तोरा चक्कर में देखा आइ हमर घरवाली घर में झगड़ा ठानि देने है कि अहों बनाबू। देखियो उ अपना घरवाली के बना बना के खिबे, दिन राति खियाबे, सेवा करे, आब अहों करू। बताबऽ तऽ घर में खाना नहीं बनल? तऽ बनाबही, बढ़िया बात छै। बाप रे, मतलब हम बनाबू? हँ। तोरा जकाँ हम मोगी मेहरा नहीं छी। हाँ। आ घरवाली के बात माने वाला नहीं छी कि देखू, हैया जगह- घर वाली के बात जगह अहाँ नहि करै मानै छी। छी। ए। तखन तऽ घर वाली बात लऽ कऽ अहाँ एबे नहि करितहुँ हमरा अंगना मे, ठीक छै ने? याद नहि, हमर घरवाली हमरा से झगड़ा कर रहल कोई बनबे ला ले लेलियै, हँ। भड़काबे ला नहीं, हम समझाबे ला एलियै हन, बुझलियै कि एक तऽ नहि? हमरा घर में तऽ कल्ला भऽ गेल, ऊपर से हमरा गाँव वाला सब और ताना दैत रहैया, बुझलियै? हमरा जे कथी माथा नहि कथी कल्ला भऽ गेल हन? हमर कनिया जे छै ने ई नहि खेतै। नून रोटी बना के देलियै हम। केकर घर वाला घर वाली के जे छै बना के दै छै खाना, हम बना के देबै? शर्म कर, लाज कर कि हमर कनिया नून रोटी नहीं खाए। मतलब तू बना के जहाँ नहीं खाए ओहो ला शर्म हो जा नहीं? कथी? आँय? की बात भऽ गेलै? तऽ कनिया के सेवा नहि करबै हम? देखा, एक कनिया पहिले तू हमर- रूल आँय? खराब कऽ देलक गाँव के। एक तऽ लव मैरिज शादी कऽ के एला, हाँ। जे कि हमरा गाँव में कोई नहीं करै छै। नहि ओ आ उ कऽ के एला से एला हाँ। कि चल भाई केन तो भऽ गेलै। हाँ। लेकिन आब ई जे नौटंकी ठानने छै कि हम ही बना के खिएबै, हम ही कपड़ा खिचबै, हम ही गोर जातबै, ई गलत है। हमर हे? कनिया अहाँ तऽ हमर बीच बजबे नहि करू। बीच में हमर किया नहि कनिया- बाजब? बीच में किया नहि पूरा गाँव के बाजब? खराब कऽ रहल छियै। अहाँ मतलब हमरा अहाँ अगला में चुप किछु रहू। बाजब, हम किछु अहाँ नहि ज्यादा नहि बाजब। बाजू। अहाँ नहि बाजू। तऽ हमर जे हम आइ ओकरा सुनू, सुनू। गाँव के हमर- लोक ओकरा हमर- समझ जायत। हमर घरवला नहि कपड़ा धोतै, नहि अथी करतै तऽ अहाँ कऽ देबै? हे, घर वाला हमरा अहाँ कनिया के छियै। नहि अखन अखन घर वाला अहाँ छियै, ई घर वाली है। देखै छियै बनबै खाना। घरवाली। अच्छा, लोक रोटी अहाँ नहि बना बाजू, देलक, लोक तबियत घरवाली खराब भऽ जायत अहाँके। हाँ। हे, तू की कहबह? एक तऽ हम अपना कनिया के बाजऽ नहि दै छियै, जादा तबियत खराब भऽ जाइ छै, खाना नहि बनाबऽ दै बाप छियै, रे, तबियत खराब भऽ तबियत जाइ छै। खराब। ऐं? ऊपर से आबि कऽ अहाँ ड्रामा करै छै, ई नीक बात? ड्रामा? ई ड्रामा हम कर रहल छियै? ड्रामा नहि हम करै छियै। चेता रहल छियै, समझा रहल छियै, अहाँ नहि कथी समझबा तऽ के आगे चेतेबै और से है। कहू, ओ हाँ? कथी हेतै? की हेतै समाजो हमरा? है। ओ समाज। देखा, अकेला समाज, समाज पर थू, समाज पर थू। समाज पर थू। हमर कनिया है ने। नहीं नहीं, तू देखबा समाज पर थू थू कर छै ए ने। भाई, हमर आँख जरैया, दिमाग नहि आँख खराब। जो जरे है चाहे कुछ जरे, वैसे नहीं माने। मतलब तू अपने आपके अथी सेतबह कि नहीं घर के? नहि। कथी घर- कनिया घर बनेता छै कि खाना नहि छै? आ तू खेबह या तू अहाँ काम करे रोटी जा बनाउ, कनिया जल्दी काम काज से, हम तऽ रोटी बनेबे करब। अहूँ के शौक यऽ, अहूँ से बनाबू, जकरा शौक छै से हमरा बनेतै। ओहन शौक नहीं है कि हाँ। नहि, घर वाली के शौक बना तऽ बना किया के एलियै? हे, अहाँ नहीं बाजू। किया एलियै? किया अहाँ खाली बाजू? खराब कर रहल छी। हे। अहीं के देख देख के हमर घर वाली के ना छुट्टी। घर वाली के घरवाली साइड के सेवा लिअ। नहि। कहियो नहीं झगड़ा हो जाए से हमरा झगड़ा भऽ रहल झगड़ा है। होइ छै। चलू रोटी बनाबू, अहाँ चलू रोटी हे, हे। बनाबू। चलू। नहीं मानब दोसर घर के बात करै, हाँ, कथी के मानतै यौ? पागल हाँ? आदमी सब अहाँ छै। तऽ कम से कम समझू। हम कथी समझो? दिमाग नहीं है। हमरा दुनू के पहिले ये बात भऽ गेल छलै बियाह से पहिले ये। मतलब पहिले विचार के कि हम हाँ, हाँ। हम घर में बैठल रहब, अहाँ बना बना के खियाएब। हाँ। तब के लिए शादी? हाँ, तखने के लिए लव मैरिज केने छी। इएह से लोग कहे है कि बाप दादा चाहे कोई गांव गौयारी अगुआ अगुआ क के से शादी लाबे ने, हाँ। उ ठीक रहे। ओ ठीक। बुझला? हाँ, सुनू ने, हाँ, अहाँ एक के बाप मिनट। दादा करे ने छल। हाँ। अहाँ किया कैला घर वाली ठीक के छी बात अहाँ? लऽ कऽ? कैला अहाँ के हमर देखाउस चलते, करैया। अहाँ के चलते। कैला बुझलियै? हमर देखाउस करैया। घर वाली कैला के हमर साइड देखाउस लिअ, करैया। सम्हाल लिअ। स्वाभाविक है, कोई कुछ कर दे तो कहते कि देखाउस भऽ जाए। देखाउस भऽ जाइए। जाओ, बनाबऽ के तऽ दियौ, नहि बनाबऽ के तऽ नहि दियौ। हम तऽ हमर ई कहै कनिया छी कि- हमरा जेना राखब तेना रखबै। तू सब हमर आर के देखाउस कर कि हमरा जेना बना के खियाबे, हमर कपड़ा धुए, अच्छा। हमरा गोर हाथ जाते, उ तऽ तू अहाँ सीख। अहाँ नहि करबै हमर सबके एकटा बात देखाउस, बता हम दै सब छी, करब एकटा अहाँ बात सबके। सुनू, सब गोटा के बता दै। देखियौ, कनियो के होइ छै जे हम घर वाला के हाथक बनायल खाय, घर वाला हमर सेवा करे। इहो कनियो के दर्द बुझियौ, तखन जाके जे छै ने जीवन अपन बड़का करे छी। चलत। करे, हमहूँ हाँ, करे छियै। हाँ। लेकिन नरी नोकसानी में जब हमरा नरी घरवाली के नोकसानी। बच्चा होए है, तबियत खराब होए, तब हम कहियो खाना बना लै छी। ई नहि कि रोज रोज हम खाना बना के हम ही खियाबै छी। हाँ। एहन करम हम नहि कऽ सकै छी। हमरा रोटी। पास में समय ये, हमरा पास में हुनर ये, हमरा पास में ताकत ये, हाँ, हम हाँ। बना के खुआ रहल छी। सब दिन है हाँ? सब जब दिन तक चलते तब तक खुएबै। हमर कनिया, हम खुएबै। बेर के कहै छ ने निकलता। आइए हम सरपंचो साहब के हाँ। आ मुखिया जी दुनू अरे के अहाँ बोलाबै जाउ, छी। अहाँ सरपंचो का मुखिया के जेकरा अहाँ तऽ ककरो भेलबे नहि दै छियै हाँ, ने, चलू। तब पता चलत। बुझै छियै, हम कोर्ट में जे साइन कऽ के खाली हाँ। बियाह कऽ लेलियै हे, अपना रे, हे। तऽ बड़का तीर मारि देलियै। भेलियै नहि थूक तऽ फेकतै गाँव वाला पर सरपंच और मुखिया। भाई कोनो हमर मजाक पारिवारिक नहि दै छियै। मैटर सेहो वक्ते बतेता कि ककरा पर थूक हाँ, कर देख बजा लिअ, या नहीं तो तू संभल जा या नहीं तो तोरा गांव से निष्कासित कयल जेतौ, तो गांव से तोरा दुनू के निकाल देतौ। अच्छा हाँ। घर वाला घर वाली के सेवा करते तो निकसा भगा देते घर से नहीं गाँव के तऽ रूल ई खराब होई। हमरा हमरा जमीन पर अहीं आबि कऽ राज करब। नहीं नहीं सब राज कुछ न आबि कऽ राज करतै। अहाँ दोसर जगह जाके अकेले रहब। हमरा घर पर अकेले महाभारत रहब। नहीं। हमरा घर पर हम महाभारत कर छै हाँ। महाभारत रामायण तो तू ड्रामा कऽ देलक हन। हाँ जला ठीक छै, ठीक छै बाद में फरिएबै जाओ हमरा घर से जो हमरा घर से जो चलू बनाबू रोटी बनाबू ठीक है। जल्दी। ओ हम देखेबे करै छियै। ओहो हो आबै छियै, डर गेलहुँ हम डर गेलहुँ हम डर गेलहुँ। नहीं डरला ना? हाँ डर गेलहुँ। अच्छा नहीं अइ डरला चलू तऽ रहियो। दुनू आदमी रोटी बनाबू। एनाहिते रहियो हम खायब। देखा अखने समाज के लगा लऽ कऽ 10 20 समाज ग्राम के लगा लऽ छै कऽ देखाबै छै। कहलकै जे